कहबै जरा वाला जरते रहते खाए वाला खाइते रहते। हाँ मेहमान में खाली देरी है। ई मसरुआ गेलै खेत में कतऽ याद गेलै मेहमान गए। My घर लगै छियौ। My घर लगै छी। केना अनेरुआ जनमल जकाँ गाड़ी चलबै छी। My अपने जानते ना कस के ब्रेक चपलिए लेकिन फेल भ गेलिए। त बाप क्या कहतिए ना ब्रेक कसबा दिए। उ बात छोड़ू कस के लागि गेला। बूढ़ के शरीर है हड्डी त सरै के गेबे केली। अब मिस्टेक भ गेलै कोई बात नहीं। अच्छा कोनो बात नहीं मेहमान सुनत ना। हां नंगराइ छी my. चोट लागल है ठीक भ जेतै। कहलिया केना आई हाल चाल ठीक है ना? हाल चाल हां पहले तो जेहन तेहन चलिया अब ससुराल में एलिया तो एकदम चकाचक छी हम। चकाचक देखियो बढ़िया भगवान कर देख त गए मेहमान काटा वाला है गा हीरो है कि नहीं है। एगो बात मेहमान बाबू माई के हाल चाल केहन है? माई देखो हमरा बारे में पूछू अपना बेटी के बारे में पूछू लेकिन हमरा बाप मदार के बारे में नहीं पूछू। कैला कैला कि हमरा लागी हमर बाप मदार मर गेलै हम श्राद्ध के चले ली। चुप चुप ओहन बात कत लोक बजे। हां बैठ देखो ने चाहे हमरा। हां उठ गे उठ। ए ससुरारी हमरा कुर्सी बैठबा धिया पुता है बैठू ना। कले my हां पंखो नीचे लगैने। कथी कहू मेहमान 1.5 बीता के ससुर है 35 गो ईंटा दीदी लगा क कंडेंसर लगबा गेली आ गुरैक गेल से तहिया से नाना ने मरिया फेर चढ़ती। अच्छा कोई बात नहीं हम अइली ना। हाँ। हमरा लागी एकटा एसी लगवा दे बस। होतै होतै बैठ। आगा छौरी आय गे केहन भ गेलै गै। एहने एहने बेटी के लोक कहै है जे जीर सन छेली जमान सन भेली आ ससुरा गेने गिरथैन सन भेली। कथी भेलौ my? आगा ससुरा गेलै आ तेकर बाजी मतार के याद नहि केलकै एक बाजी फोनो कैला करत। तू त अपने भाव अटल होइत रहै छ हरदम। बाबू ल जे फोन करै छलिया त कह तू ओकरा घरे गेल है ओइ काकी घर घरे गेल गए गे। तोहर बाप बड़ लबरा हो। मोबाइल हमरा अखनी तक नहीं दैहे जे मोबाइल देबै त दोसर मर्दाबा से बात करतै कही कि हम संकालू मरद है। आइ बौआ आइ त भेटले ह त कह ना साउस ननद मानदान करैया। हां गई my साउस ननद हमरा बड मानै हौ लेकिन हमर दियादनी से हमरा देखने बड़ जोरी। अहाँके दियादनी जरतै त कथी भेलै गए? साउस मानै हो ननद मानै हो साई मानै हो त आब ककरा मानऽ कहै छी? एगो बात सुन आइ मेहमान के कहिया ही कथी कथी जे चाल चलन मेहमान के बड़ खराब हो। कथी के my गई जे केलकै या कथू ने सुन ना। आगा बाजी आयल रहै त तोरा पटकि देलकौ आ हल्ला करिते रहि गेलियै या मेहमान या चाय पीलू कैला उनटि कऽ बंगहा बेटा तकबो करतै नहि से नहि तकलकै। ओकर मतारि हमरा रस रस के गारि पढ़ने होत। एहि बाजी कहिया ही मतारि झगड़ा करत चुप्पे चापे जाही के है त खाना खा लू। 6 तरुआ 9 भुजुआ बनेने छियै खा लेती तब जेती। कथी खा कऽ जेती ओना नहि जाइती। के my गई की बात बड़ खुश बुझाइ छी। यै पहिने हमर बात सुनू ना। हे बुझ गेलियै देखियौ दुनू आदमी एलियै ससुराल अबिते मातर अहाँ के my 10 कट्ठा खेत अहाँ के नाम कऽ देलकी। से बात नहीं है वहु सब खुशी के बात। वही से खुशी वाला बात कहू सुनाला बहुते मन बेताल होबा। My कथी कही है? कथी तो अपना मेहमान के कहीं खा के जाई ओहने नय। कथी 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 खा के चल जाए के लागी। केना कहल का जे खा के चल जाए के लागी। कते बाप बाप डिरिया ये हां कौन ठने कथी हाथ साथी में लाते दऽ देने है मेहमान। My अहाँ बाते तेहने कहलियै। कथी देखियो हम दुनू प्राणी ना हां अइया घर जमैया बन के रहल आइलिया। हां गई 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 नहीं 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 बाबू रे बाबू धर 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 हे गोर लगै छी। जाहि रास्ते एलिया वही रास्ते चलि जाओ गया दीदी। मेहमान के भार बहुते बड़का है हमरा बुते लोड नहीं होत। नमस्कार। रसीली तोर my क्यों नहीं रह देबै? आब कथी करबियै? कथी करबे आय करबे कथी? देख हम अपना बाप मंत्र से झगड़ा केलु। हां आ तू हमरा भौजी के झोटा पकड़ के पोटा बाहर करके जे मारली है माया लगे बस ओकरा पा से बात न है। कोन मुंह से जेबे है जो न तो अपना मतार के गोर पकड़ केहू ना के फुसलो ना ये रह पर तू आब बाबा my गए सब चीज में पानी फिट गेल। तू कैला बलि के बकरा बनै छै गई माय रह दे हम सब तोरे नीक के लागी अइलू। कथी नीक के लागी? एतबे सोच लेना जे मतार के कखने बेटा नहीं है। हां गे my सुन जकरा बेटा रहबो करे है दीदी मरबी ही जता आगि लऽ कऽ आगे आगे फुरफुर भगतू आ समाज के बेटा रह जे कन्हा चढ़बी आय तऽ समाज के बेटा कन्हा चढ़ाय तऽ ओकरे कहबै जे मुखबत्ती दऽ दे भऽ गेली जो। गे my आब हम कतऽ जेबै झगड़ा कऽ के चलि आयल छियै। देख हमरा मजबूर नहीं कर आगे जमाई के भार बड़का हो सब दिन हम तरुआ खियाबा सकबै गे कहियो जखन का कम होते तऽ मतार के कहि देतै। नहीं my हमर घर वाला ओहन नहीं है। तऽ केहन है? नूना भात खियाबी नहीं हाँ। त काकी सब लग कह जे तू मांस भात खा के लिया। सुनही गे काकी सब के तोरा सबके नाक नहीं हो जे सुंघबी कलकतिया वाली घर में मांस भेल है की कथी। सुन यदि ओते रह के शक हो साई के हाँ। तऽ कहि दही जे जमाई बन के रहबै तऽ भगा देब नहीं रह देब रह के तऽ बेटा बन के रह बेटा लोग के बकलेलो रहे तऽ मतारि रखी तब रह देबी। हाँ रह देबी। याय याय गोर लागे छियै। सदा सुहागन रहो पति के चरणों में हमेशा गिरे रहो। बोलो कते बजल छियै हमर बात मानबै नै? अरे कौन बात कहब तब ना ये मान लेब। तोर मतार ऑलरेडी टेंशन देने बोल ना। कथि कहै छी my कथि कहलकै? कथि? त अपना मेहमान के कथि कहियहिन? हां से जमाई बन के रहतै त खा के अखन तक चल जाइला। से बात हमरो कहलकैया ओकर रही के है। हां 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 तब तब बेटा बन के रह के जिंदगी भर रखबै। कथि कथि मतलब जमाई बन के रहबै त नहीं रह देतै? जाओ जाओ। अब बेटा बन के रहबै त जिंदगी भर रखतै। हां ये नहीं रबिया। हां भाई साइड हो my India my अहू ना अदना अदना बात के लागी हमरा बैग पकड़ा देलिए पठबी छलिए। कथी अदना बात है? अहाँ कहलिए कि जमाई बन के रहबै त नहीं रह देबै आ बेटा बन के रहबै त जिंदगी भर रखबै। सही बात है कि त